करा लेलियै अहाँ? केस तेस छोट करायल देख रहल छी। बहुत दिनसँ सोचि रहल छलियै या हेयर शॉर्ट करबैके, आइ करा लेलियै या। नीक लागि रहल छै ने? अपने मुने अहाँ बुझि गेलियै नीके लागि रहल हैत कि नहि लागि रहल हैत, से जे लागि रहल हैत, लेकिन अहाँ ई करेलियै किया अहाँ ई काज? सिर्फ हेयर शॉर्ट नहि, नेल एक्सटेंशन सेहो करबेलियै। ई सब अहाँ की करा लेलियै? एकर कोन तुक रहै? आब अहाँ फेर कहबै जे नौ बढ़ि गेल हमर तऽ आब हम कोनो काज नहि करब। ई एनो एनो काज बताउ, आब ई कोनो बात भेल? अरे, किछु काज ताज किया नहि करबै, लेकिन हँ, 4-5 घंटा तऽ एकरा सेट होबऽ मे लगतै ने, तऽ 4-5 घंटा तऽ हम नहिए किछु करबै। मने आब 4-5 घंटा कोनो काम नहि करबै? नहि।